दिवाली छै नाम नाम बाप ले बा आइ तऽ खूब मजा एतै होय होय बाप ले आइ तऽ खूब पटाखा फोड़बै नवका शर्ट पेंट पहिरे लेलियै जाइ छियै आइ दिवालीमे दादा जे पैसा लेबै पटाखा ले आ खूब बम पटाखा जे फोड़बै होय होय नाम नाम होय होय दादा हो। दिवाली के दीप लिअ, दीप दिवाली के, दिवाली के दीप लिअ। बाजार से सस्ता सुबसा में हम दिया दऽ देब, दिया बाजार में महंगा देब, हम दऽ तो सस्ता दऽ देब दिया। एको गो ने हमरा बिकल हन, ककर मुँह देख के एलहुँ हन से नहि कहि, बोहनियो एगो भऽ जेतै आ दीप से नहि कहि। दिवाली के दीप भाई के एते पहिले बिकै छलै आ से नहि कहि, एहि बेर भाई के की भऽ गेल से नहि कहि। आ चाइना सामान सब तुरन्ते एगो आदमी एलै आ बेच के चलि गेल हन, अखन तक हमरा बोहनियो नहि भेल। एहि बेर हमरा शौक चढ़बै के एगो चश्मा लीतू के लग, बढ़िआँ चश्मा से बिकबे नहि करैया से लेबो करब चश्मा। बढ़िआँ दीप सब रखने छियै, बढ़िआँ सुविधेमे हम दीप दऽ देब अहाँके। दिया लिअ, दिया दिवाली। हाँ बो कहलियै कि हाँ। आइ दिवाली छै। दिवाली छै तऽ हम नचियै खूब। हैं एको गो नहि बिकल हन दीप सब, नहि भाई के दिया बिकल हन एको गो, बोहनी हो एको गो दिया तब ने भाई। नहि बिकल तऽ हमरा पर कतला खोजिया जा। तऽ खोकिए बौना है, तू हमरा खोखले ला आबि गेलै हन से। दादा हो, हाँ। दादा हो, एगो बात तोरा पता जा, मंगलवा नहीं जाए हाँ। चौक पर दुकान को लगे बहुते ओकरा नंग फटका छै, एक ताला छै, आलू बम छै, पनिया बम छै, चुलचुली छै, चकली छै, आ गाछ वाला जे चुलचुला के उले हा सेहो वाला जब छै, हमरा के खाली दिया ओकरा दुकान। हम कतौ से दियौ? तू हमरा कहै छै से एते पाइ कतौ से देबौ? हम कमाइ छी, इहो भाई बाप बेचै लए बेचलियै दीप आ दिया से एकदम बिकबे नहि करैया हमरा। से कतौ से गाँव के दियौ? हमर दोस्त जब अगर जते चला जाओ चौक पर देखा पड़ला ले हमरा, हम नहीं पड़वा दिवाली के तऽ दिन। फोड़तै तऽ हम कतौ से दियौ तोरा? हमरे नोच ले खाली हमरे खेने। तू नहीं देबा गमला? हम नहीं देबो, हमरा लग नहीं छौ एको रुपैया। ठीक है पुलबा अइहा कखनो कहिया हमरा कॉल चला देले। हाँ जो ने नहीं चले, नहीं तू चला, जो, हम नहीं कॉले चले। नहीं चला देबा। हाँ, नहीं चले, तू जो। आ कखनो कहिया हमरा कहीं पुलिया चौक पर जान दे बुआ, हम नहीं देबा। तू कोनो चीज हमरा तू नहीं आयल दिए, हम अपने है मान ले जो। ये तो जाला पीले जा जा तो केना को जा बुआ ले। हाँ। जाला पीले वाला दीपा दे पानी भर के अब तो अलवन ने देबा। नहीं दी है तू। हाँ, नहीं तू है। जो, हम अपने सब चीज आप कॉल ले जो तू। कहीं जो। ने चुना देबा। हाँ, नहीं चुनैया तू जो। हमरा भाई अपने भाई दीप ना बिकल ने दिया, बोहनी वो भजी जाता भाई के सो एको गो जीप तो ठीक है ला तो नहीं जा बाप रे बाजा। बाप। हम जाई छी हम के साथ हम भोरे भोर अथी कऽ देलक माथा जा रे, खा जा। के। मत का बुलवा नहीं देल के बुलवा। हर दम एको रुपया नहीं देल के, कहले दो चल रुपया दो दिला नहीं देल के। अब केकरा जो मांगबे पैसा छै ने जान पता का पुलेला। एना कोले छी। मैं नंग जाइ छी। मैं जे मांगबे, मैं जलू ले देती है, ओए ओए। ओना के हम कहलियै अपन घर वाला के कि हमरा भूते माल जाल पोसल पार नहीं लागत। तो ये कहलकै नहीं गाय पोस, गाय जे पोसबही तऽ धर्म होत। एगो गाय हम की पोसब, पोसते पोसते तऽ ओते नहि दूरा पर ढेर लागि गेलै गाय मार से कुछ कहऽ के नहि, ततबे गाय ततबे भैंस, केनी केनी हम करू, करते करते परेशान रहै छी हम, परेशान रहै छी। आँय आ बुढ़बा के कहलियै कि रहथुन न घर में बैठ के खाथुन न, हिनका पचै नहि छै बैठ के खाइ छथिन तऽ नहि कनिया हम दिवाली के समय में दीप बेच के तकर बाद पैसा कौड़ी कमाएब तऽ दिवाली में काम देत पैसा। बुझ तो परदेश में खटे वैसा पूर्ति नहीं होता जे बुढ़बा दीप बेचते दिवाली में। आँय लोग घर द्वार में रहे हमरा कनी मदद कर देते गाय माल में से होबे नहीं करे है, तो चल गेलै उठ के दीप बेचै ला। आँय आ हमर छरबा जे बेटा चुना लाल पता नहीं भोरे भोरे बिना नहैले सोनैले ई कोट पैंट लगा के कतऽ गेलै से नहीं जानि, अखन तक घुरि के नहीं एलै, भोरे निकललै से। आ हम करते करते परेशान, माल जाल के देखू, घर दुआर देखू, केम्हर केम्हर करू, खाना पीना से रहै हा बनबऽ के। आँय कह तऽ गोबर करसी तऽ करि लेलियै, एक काम करै छी जाइ छी घर पर देखै छियै छोड़बा है कि नहीं है, बुढ़बा अयलै कि नहीं अयलै। गे, गे मे, मे गे। रे, की भेलौ? आँय किया बिहार के दौड़ल अबै छै? गे मे गे, एगो बात कहिया? कथी? मंगलवा नहीं जाओ। हाँ, तो कथी करिए तऽ हम? मंगलवा। कथी भेलै पटाखा के मंगलवा? दुकान खोलले है कान। रंग बिरंग के पटाखा ओकरा दुकान में छै। फटका के दुकान खोलने है? ओ। की भेलै तऽ ओहिमे हम की करिए बुझो? आँय? गे कहाँ जाइ छी गे? गे, कहाँ ओने जाओ? कथी हम तोरे जकाँ बैसल रहै कहले कि ये ओइमे कोन कोन पताका छै तोरा पता छौ? अरे गाछ छै, चकली छै, आ फुलझड़ी छै, आ बिल्ली पताका छै, आ तकर बाद एक कांच ताला छियै छै जे बहुत रंग के पताका है, रंग बिरंग के अरे पताका। फटक्का है तो हम की करिए ओइमे? आय अब नहीं तो तू भोरे से आज दिवाली है से सुन के से नहीं गेल छै। आय भोरे भोरे नहले ने सुनैले कोट पैंट पहिर के निकल गेले घर से। कत छली रे, कत छली? हम आगे हम जाल चलिए, दादा नंग जाल चलिए। बुझा तो तोर दादा दुकान लगन दीप के तो गेल छलिए। रो एकरा त घुमते घुमते फुर्सत नहीं होई है। कले गेल छलिए? हैं ओइ दुआले गेल चलिए दादा न। हां दादा नंग गेलिए ना, कहले कि दादा हो दादा हो फटका फूले ला पाई दिया। तो दादा की कहलकै भगला कि ना भगला? दादा नहीं देलक हमरा पाई। अरे तोरा दादा के पास पैसा कत से एतौ? आइ कत से एतौ? कोनो कमाई खटै छथिन वो जे हुनका पास पैसा एतै? वृद्धा पेंशन 400 रुपया मिले, उ चाय पान में खर्च भ जाए त कत से तोरा पैसा देतौ? आ वो नहीं तो दादा कहलकै कि हमरा एको टा दिया बिकायल नहीं, बहिनी बता छियै ने भेल तो तोरा हम कत दे देबो, ते दुआरे ने भगा देलक हमरा। हाँ तो सही तो कहलको, कहाँ से देतौ और कहाँ से दीप बिकेतै? आँय आइ काल्हि के लोग देखे नहीं छी फैशन में चूर भ गेल है। दीप नहीं बारते चुकभुकिया लाइट लगेते सबतर घर दुआर में, चाइनीज सामान लगबे है, दीप नहीं बारे है जल्दी कोई, बुझली है? त मैगी की कहले कि हमरा तू पाई देना फटक्का किनबे। ओह रे कहाँ से हम तोरा पैसा दियो? पाई देना पाई देना हरदम करे छ। आँय पैसा तो धैल है घर में किया? जो ओने ते दिवाली के लगले छठ हुआ आबे है, ओइने 5000 रुपया हमरा खर्च होत, ओइला हमरा चिंता या। आ तू पैसा पैसा कर तोरा हरदम फटक्का पर ध्यान रहे कथी है? तो पटाखा फुलबे नहीं। बाप पटाखा आई ना दिवाली चाहे तो कुछ ही के बात चाहे, आ तब हम पटाखा नहीं फुलवाए। हमरा अपने दीप सब ला तेल सब लावे के हा, बुझला ना? ओइ सब में पैसा खर्च है। आँय बात हमरा ला करे हा। तो तू की बुझै छी हमरा पाई नहीं देबी? पाई नहीं देबी? आँय नहीं देबो, नहीं देबी, नहीं देबो, नहीं देबी तो हमरा पास तोहर बाप होते कमा के धो के नहीं चल गेल, हमरा बेटा के दैत रहिन, तू दैत रहिन नहीं। आ चौथा जमान के टोल पर देखी, देखी। गोल में का जाय छो, गोल पर आ गोल में का चौथा जमान टोल पर जा, जा, रे, चल रे बउआ रे, रुक रे। हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी। पटाखा किन गे मम्मी, छुरछुरी किन गे मम्मी। हम घुमने दिवाली चकरी किन गे मम्मी। हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी। पटाखा किन गे मम्मी, छुरछुरी किन गे मम्मी। हम घुमने दिवाली चकरी किन गे मम्मी। हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी। हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी। सिंगिंग बाय राघव राज। मन बने बात तो करबो कुपाती, फोड़ देबो सबटा हदिया बाती। मन बने बात तो करबो कपाती, फोड़ देबो सबटा हदिया बाती। आलू बम किन दे गे मम्मी, पनिया बम किन दे गे मम्मी। हम घुमने दिवाली चकरी किन गे मम्मी। हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी। मामा पाई देना। छोड़ रे, छोड़, छोड़ हमरा। नहीं चल मां, छोड़ हमरा। सबटा दराम तराम के ओंघरा के धो देले की हाय के से नहीं जाने। केहन को बाल बच्चा खेल के देखो तो सबटा बर्तन बासन के केना ओंघरा पंगरा देलकै। अरे तू कथी छे? अरे तू पाई कथी? दे। कैला पाई दियो? कैला पाई पटाखा बोलबा कथी है? कदे तोरा न पता जा आई दिवाली जाए अरे- तखन जब की कहै छियै चुना ना छी। अरे हम बुझलियै आइ दिवाली छै, बुझलियै हम। आ कते तू बदमाशी करै छी रे, कते बदमाशी करै छी? पैसा नहीं है हमरा पास। नहीं है? नहीं। तो ठीक हम जब का गल में आग लगा आग लगा आदमी आ गया। केहन बात करे छै रे? चलाइला। चुपचाप रह तू। सलाइला सलाइला कथी है के? कथी जाए हां पता का ने बोलबै कोने दिवाली जब दिन आबे गे साल में एक दिन आबे कर आ त कल बाद तोला जब पाई मांगे जो पता का फूल ला त यो ने दे जी केहन नी डाल दी मैं जागे केहन बेदल दी बगला जीवन हमर बेटा है तेहन बात करे नहीं जेते बे सरधवा के गे तो परेशान हमरा छोड़ दे। हां जब जब फूल ने पहले को दादा दिया बाती बाली ला लगबो। चुप रह चुप रह। बड बजले ई ले 20 रुपया। 20 रुपया तू देबे? हां 20 रुपया देबो। हम नहीं लेबो नहीं लेबो जो तो कत 100 रुपया दियो हम तोरा जो तला बहिन का मचिए ने कब जो हमरा बहिन के मछली कब की भय हमर बहिन बेकार भय जेता बे जो। हां त ए पेल देख ले कथी तोरा बाप के हम नाना नहीं कबो त सुन ले जो नहीं कहिए नहीं कहिए हमरा बाप के नाना तू जो बात नहीं कबो नहीं त ठीक छौ तोरा मैयो के हम नानी नहीं कबो जो जो नहीं कोई बात नहीं जो नहीं कहिए जो नहीं कबो नहीं त एक बात और सुन ले कथी जो त तोला छै हम बाप नहीं कबो चाल बुझ। अरे हमरा से के बाप नहीं कबो त तू बेटा के कछिए जो ना हम ककरो कह देबै बाप बुझ जलमन को बापा कह देबी केकरो दोसर के बाप कह देबी हां केहन भ गेलै केहन भ गेलै तू हां तोर विचार कथी छ? अगर हम जानती कि हमर बेटा तो पाती होते को कुकुर पोस लेती लेकिन एहन बेटा नहीं जन्मती हम तो कदला जन्मेला कदला जन्मेला मैं के एहन बात बजबे तू हां गलती से तू भ गेलै त दे जा ला बी पुला रुपया का पता का लोन बोया गए आ जांच में देबी ना। अच्छा ठीक है जो साँझ में देबो और केते देबी? एक चार रुपया लेबो जांच में 30 गो देबो ना एक चा निकल तू एक निकल तू एक चा दिन में फटक्का लगा फर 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 लेबे त रात में कथी फरबे? रात में छठ में नहीं फरबी ना हम छठ में 5 चा के फरबे रात में एक चा देबे देबी ना। अच्छा देबो जो हां तो हम जाय जो पता काला जो ना का फटक्का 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 केने हा भोरे से बुझत अते को परेशान केल हां। ओ मंगलवा चाचा या फटाका सब ओ मंगलवा चाचा की बोलबे रे बेटा? ए दादा फटक्का मंगलवा चाचा बोल बेटा केते तू लेबे? ए 5 गो दाग ई वाला बुझला आकाश तारा आकाश तारा 5 गो दाग। हां आरो तकल बाद ई दो दाग 5 गो ठीक छौ बुझला। आरो कथी लेबी? आ ई दो दाग नागिन पटका हटा हटा तू हमरा अपने पीछे जा हटा ई बा अरे ई दो दाग 2 गो अरे बुझला। तकल बाद तकल बाद तकल बाद हटा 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 ई लेबी एगो ई वाला लेबै। हां हां चल all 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 ई वाला लेबै भ गेलो पूरा। ए अखन चुन ले चुन ले। अरे बेटा बड़का बम दो दे आय पापा कहिया तो बेटा? अरे पापा पापा आए तो छठ में। अच्छा चला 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 ए भाई पूरा खरीद बाकी चला भोगला। अब केते रुपया भेला का? रुक रुकना पाई ना आराम से 20 हां 70 हां 4 गो भेलो 80। ए एगो गिल गया एगो गिल गया। रुक जो चलिए तोरा भ गेलो ई 50। हां दुनू ला 50 100। हां ई क्या गो भेलो? जल्दी कला जल्दी कला हमको टाइम नहीं है हमको जल्दी फोड़ना है। 80 हां 300 410 हां 50 जल्दी कलो जल्दी कलो 40 500 रुपया भेलो दी 500। हां जल्दी ला बेटा जल्दी ला जल्दी ला बाबू ये तो की कहले बाबू ये तो ल लिया ऑल पछा मारबो तेहने ता पर की हम सीजन लीची तोरा हम उधारी दियो रे बाबू ये तो तोर कहिया नहीं ये तो तहिया हम लेबो पैसा अभी ला बाप के आलुआ छैत में एबे कल दे ना छैत में तोरा दऽ देबा एको ता रुपया नहीं हमरा नहीं कोनो दरकार जो जो चल जो बक ए त एना के थोतिया बचा को क्या कर रुपया रे पाई लो के लिए हन क्या कर रुपया 20 गो रुपया है ला इधर 20 गो रुपया ले पकड़ जो के गो बम देबा आप क्या को दियो 20 रुपया अब दाग ना पता का 30 रुपया के छेलो ए जो एसमोज कर the देलियो त ए ते जाय त जिया जो जो भलाई चल जा तू एक नंबर के आला ई बेले देखो का आ ई बेले चलो का चला दे तो जबे बात ये ने बात में बात मान लिए तब ये ने हाथों में ले लिए आय आय मजा आबि गेलै। और दिवाली के बम्पल धमाका करबै। ओए दिवालियों के दिन में छोरवा चैन से घर में नहीं बैठे बौआइते रहे। देखो पैसा लऽ के गेलै भटक्का कीन के पता नहीं केकरा साथे की करते नहीं करते ओहो ला हमरा चिंता लगल रहैया। की हम करू? ये छोरा पट्टी वाली छी ये। के बहिन? कहली कि दिवाली के भ गेलै साफ सुथरा। हां हां साफ सुथरा भ गेल। आथुन न बैठुन न। हम साफ तऽ सुथरा भ झाड़ गेल हे। झाड़ू अखन देखै छियै सबटा सामान हुनते छोड़ि कऽ हां। आ कहलियै कि तेल लाबे नहि चल मटिया तेल। मटिया तेल? हां बस बाप रे बड काम छै लेट ढीला के बात करै छथिन। अखन तऽ हम दीप धोका एक पथेरा खलियै कि साँझ में दीप जलेबै नहि ताहि दुआरे। हां दीप तऽ जलेबै लेकिन हम तेल नहि छलौ ने। कतऽ जाइ छथिन तेल ला? डीलर तर। डीलर तर? हां बजर खसुआ 1 लीटर तेल दै छै। पूछथुन ये 1 लीटर तेल दै है के? तऽ ना तऽ ओते दीप में हम कथी दऽ कऽ जरेबै? 1 लीटर तेल देतै तऽ आँय? एहिमे तऽ कम से कम 5 लीटर चाही तेल। ई तऽ सब 1 लीटर तेल वएह में सोखि जाता है। सोखि जेतै से कहियो तऽ जरतै केना कऽ जब तेल नहि बचतै तऽ? आँय हम तऽ जेबै ने तऽ कम से कम 5 लीटर तेल मंगबै हम। 5 लीटर तेल अहाँके दऽ देत? 1 लीटर तेल तऽ दैला देखै छियै नहि देतै ने तऽ झगड़ा कऽ लेबै। कम नहि बुझथुन हमरा। एक तो दिन देलखिन दिवाली के दिन में दर तेल नहीं देते ये। बुझियो ना एते काम छै आइ दिवाली के घरो दुआर हम निपै पोतै छलियै। आइ के दिन में तऽ आरो कामे काम। एम्हर के तैयारी करू, ओम्हर झाड़ बाहर, ओम्हर नीप पोतू, ओम्हर खाना पीना के देखो, ओम्हर दीप तीप के देखो, पूजा पाठ देखो, सबटा काम आइ लगल रहे है ना। अहाँके तऽ साफो सुथरा भऽ गेल। पहिले से झाड़ बत्ती सब अहाँ लगा लेलियै हन। अहाँके तेल के कोन जरूरी है कनिया? तेल के जरूरी किया नहीं रहता? ई कोनो खरीद के लोने छै से तऽ कतऽ से लेलियै? नहीं कतऽ टकरल हमर छौरा चुना लाल नहीं हां से गेल रहे टेंट वाला के बियाह में चोरा के लाबि लेलकै। गेदा गेदा। हां यहाँ के बेटा चोरियो करे है। से देखथुन न नहीं हम चोरनी नहीं हमर बहिन चोरनी नहीं ससुर चोर कोई चोर चार चुहार नहीं के। आ से पता नहीं छोरा कतऽ से हाथ भरना सीख गेलै से हमरा कुछ समझ में नहीं आबै है। ई सब ठीक बात नहीं। कोनो हम सिखाबै छै कते मार मारली अइले बच्चा चोरी आ इहा लगा देलकै य एकरा हम नोच के फेंक देबै। बारबे कोनो नहीं बारबे हमरा ई सब नहीं पसंद। हमरा तऽ 1 नंबर डिबिया लगे है और डिबिया अपन माटि पानि के बनल शुद्ध होइ छै। हम डिबिया बा तें ना हम जाइ छै कहब हम 1 लीटर तेल नहीं लेबन हमरा 2 लीटर तेल चाही। अच्छा ठीक छै बहन तऽ ई जात हम हिनका पीछे पीछे आबै छै अभी जे हमरा कनी काम छै न तऽ अहाँ जे छै अहाँ कह के कि हमरा खानाइ चढ़ले छै तऽ कहलियै पहिले लऽ आबै छै बच्चा सब चलि गेलै स्कूल। अच्छा ताहि चलते जे छै कहलियै पहिले लऽ आबै छै तऽ चलै छी कनिया। अच्छा ठीक छै हम अयबै जा। आइ तऽ नहि जे देतै तऽ हम बड़का भारी झगड़ा कऽ लेबै डीलरबा से। अच्छा अच्छा देतै किया? हां दुनू गोरा सपोर्ट में रह। अच्छा ठीक छै आबन जब चलै छी। और पता है कनी देर से आबन किया कि हमर बहिन आबै छै आइ। ओहो तब तऽ अहाँके कर कुटुम्ब आबै तब तऽ कामे काम या अहाँके। आ ई बुढ़वा जे दीप बेच गेल छथिन से अखन तक कहाँ एलखिन दीप बेच कऽ? ससुर। हां दीप बेचे कतबो मना केलियै तैयो दीप बेच गेलै हँ। बुझियौ ई बूढ़ में बुढ़वा कतऽ चलि जाइ छै। खैर अबै छियै हम जाथुनी। जा चलै छी कनिया। हां गेदाय गेदाय। आ इहो हमर बहिन सुथनी एक जुगे फोन केलकै कि दीदी आबै छियौ आ अखन तक घर पर नहि एलैया। दीदी दीदी के सुथनी? हां दीदी गेदाय गेदाय आबि गेलै। कते लेट कर देलही गाय आबै में? रास्ता में कोई दिक्कत भेलो की? नहीं हम ई घर में तक छी ओइ घर में तक छी तोरा हम कतौ देखल त कथि कर छियै? के काम काज चारू कतन काम काज लगले रहे काम काज करै छी ना आय आय बुझ कते लेट कर देलही। सवेर सकाल आबि त कनी हमरा मदद कर देते काम धंधा में। दीदी आइ बहुत खुश छी आइ हम। ओहो किया खुश छै? जीजाजी तऽ नहि छौ तब किया खुश छै? आ ना हुनकर भाई छै कोई तब किया खुश छै? खुश रहबू नहि आइ एक बार अपन दीदी ला एलिया हम फटका फोड़बै छुरछुरी भजबै आ नहि बाबू छै नहि माय छै के दया के दया ने कि तू हो बच्चे छै आय एने बच्चा के सिया में कोन बात छै? एमे तऽ सब मनबै है दिवाली आ फटका फोड़बै खूब मनेबै। दया के दया तू हो तऽ 1 नंबर के छै जेना उ छोड़बा है जिद्दी तेने तू छै। आय दीदी यार कोनो बात नहीं है। अच्छा कोई बात नहीं फोड़िए फटका चुनल के साथ तू हम फोड़ ली। कनिया कनिया। हां बाबूजी नहीं बिकले आय के दया जहिना लगलखिन ओहिना पड़ले छै पथिया में। हां आय हिनका पहिले मना हम करे छलिन कि बाबूजी नहीं जाथुन दीप बेचेला नहीं जाथुन। आ जमाना कहां से कहां गेल लोग फैशन में चूर छै आ ई जाथुन दीप बेचेला त केना बिकेत? आय लोग लड़ी लगबै छै झड़ी लगबै छै सब लाइट लगा लगा के चुकमुक चुकमुक घर द्वार करे दीप कोई नहीं लै छै आइ काल्हि। सहिए कहलियै कनिया कोई पुछबे नहीं केलकै। हां एते खुशामद जमाना के साथ सब चेंज भ गेलै स्टैंडर्ड दुनिया में गेलै। एते खुशामद कहलियै कनिया कहलियै सुविधे में दऽ दै छी तऽ एको गो ने कोई छुअलकै। बुझ 2 पैसा कम में कोई नहीं लेलकै। कनिया ई के छै? ई हां बाबूजी हमर बहिन छै। इएह सुथनी छै? हां बाबूजी वएह सुथनी छै जे कि हमरा बियाह में अतबे टा के रहै। हमरा तऽ खूब खेलबै छलियै। हां हां हिनका गोदी में बढ़ जाइ छलै देखथुन न बड़का सयान भऽ गेलै। हां बेटी के बढ़े टाइम नहीं लगै छै बाबूजी। पढ़ै छी बुझी? गोर लग न गोर लग छी बाबूजी। पढ़ै छै? हां लिखै छियै। लिखै छै कि पढ़ै छियै? बाबूजी लिखै छै चाहे पढ़ै छै बात तऽ बराबर नहि ने भेलै? तऽ बराबरे भेलै। तब इहो तिरपेछन करै छथिन। अब तऽ बैठथुन हम खाना पीना निकाल छै हिनका लग। दाई चल तू, चल तू, हम कुछ खा लिये चल। कनिया। हां बाबूजी। चुना लाल कतौ गेलै? ओकरा बारे में पुछबे नहीं करथुन। एक जुगा पैसा लगा गेलै हम फटाका फोड़ला, पता नहीं की करते नहीं करते, ओकरा बारे में कुछ था हमरा। तू एते पैसा किया दो देलिए? साँझ में न बारै के एक नंबर के जीत हिनकर पोता छै, जीत क पैसा पूरा गांव में आग लगा देतै। तेर बदमाश कुछ नहीं पता, जे करते हिनकर पोता करते भाई। ने देखलू पुतहु पाइ दऽ देलकै और भाई बसा देलकै उम्हर से उम्हर फोड़ैत रहतै फटाका आ तो भाई मारि करै ला औतै तो फरियाबैत रहतै ओकरा से। ए बम के कतऽ चलिए, कतऽ चलिए, कतऽ चलिए, किया कि घर पर लऽ जेबै छाल भुजभुजा जेतै तऽ फेर हमरा लितन नहि करतै, ताहि दुआरे कतौ इस्तेमाल करे पड़तै। या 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 अरे तुरी में जेना बुझाइ रहल छै कि तेलकता नहीं खेती जोते है तऽ ना ई फोप खाइत रहल है। आँय जेना लागै है कन कि छिमलिया छै अखन उतलबे केलै हन धुरियान से। ई बम के यह मौगी नंग तेज कयल जाय, अगर बम में दम लतै तऽ ई मौगी के उठा के पटकि देतै, अगर एहि बम में दम नहीं लतै तऽ ई मौगी नहीं उठि पेतै, बुझली? ताहि दुआरे अकला तऽ तेज कयल जाय। के दूसरा बम के फोड़े के है यार, फोड़े के है तो फोड़े के है, ये वाला है कि पता काटिया नहीं धोले। साँझ में कथी बनेबै? बाबूजी दिवाली छै तऽ साँझ में नीक नीक बनतै ना। हमरा ले तिलकोर के तरुआ बना देब कनी। तिलकोर के तरुआ सब दिन तऽ खाइते छथिन। अच्छा कोई बात नहीं, बना देबै साँझ में तिलकोर के तरुआ। पाबनि किया छै ना, हमरा ले अहगर के बना देब एक बाटी। कोई बात नहीं, हिनका एक थारी बना देबै तिलकोरे के तरुआ भेला न? हां हां। अच्छा ठीक छ। झूठो के तिलकोर के तरुआ, तिलकोर के तरुआ सब दिन तिलकोरे के तरुआ खेता, तिलकोर से आगे बढ़बे नहीं करतै। पट्टी वाली छियै के बमा वाली? आइए अहाँ बेटा के एते चाबुस्ती किया देले छियै? की भेलै? आय की भेलै? मतलब अहाँ बेटा के फटक्का की देलियै एहि लागी गांव के लोग के उड़ा देबे ला? अहाँ के कहै के मतलब? हमर कहै के मतलब है हम खा पी के सुतल चली आय आ हमरा चौकी तर में आटा के बम जाके फोड़ देलक। गेदैया गेदैया, अहाँ के चौकी तर में बम फटक्का फोड़ देलकै? हां, आ तब हम बच गेलियै, हम जरै के मर जती रह त हमर साँ के के देख रेख करत रह। कनिया खाली अहाँ बसा देलियै पाइ दऽ दऽ के, हमरा लग गेल छलै पाइ लए तऽ हम नहि देलियै, मगर अहाँ दऽ देलियै सबके पाइ दऽ के। हम की करियै, धिया पुता जिद केलकै दऽ देली तऽ ओहिमे हम की करियै? हम किया केकरो घर द्वार में जाके फोड़ देतै? हां, केकरो घर द्वार में अपन घर उड़ा लिया ना, अपन घर में आग लगा लिया ना। केहन बात करै छियै? आइ पाबनि तिहार के दिन में शुभ शुभ बाजू ने, केहन बात करै छियै? कथी शुभ शुभ बाजू? आय हमरा ला अशुभ चाहै छी, अपना ला नीक चाहै छी? ई बात नहीं छै, हम किया अहाँ ला खराब चाहब? किया के नहीं चाहै छियै? आय अखन हमर घर बिल्डिंग उड़ जात रह या हमनी मर जती रह त अहाँ हमरा काम देती रह? अहाँ के बेटा काम देत रह हमरा? देखू बमा वाली, हम आइ पाबनि तिहार के दिन में झगड़ा करला नहीं चाहै छी, ताहि दुआरे हाथ जोड़ै छी, चल जाओ। खाली झगड़ा करवा रहल ये आदमी आदमी से, हर अगना में के झगड़ा करवा रहल ये। बाबूजी हम के करवाबै छियै? जे भी करवाबै छै सब हिनकर पोता करवाबै छै। तऽ किया देलियै अहाँ पाइ से फटाका लऽ के फोड़ै छै अगने अगने? पाइ देलियै तऽ हमही कहलियै कि बम फटाका लऽ के केकरो अंगना में जाके फोड़ दिन, से हम कहलियै। ताहि दुआरे समझा के जाइ छी अपन बाल बच्चा के सैत के राखू, आ ई नहि कहियो कि लोक के घर उड़ा देतै, लोक के मारि देतै आग लगा के। आँय लास्ट वार्निंग दे के जाइ छी, अगर एना एना कैलक तऽ हाथ मरोड़ के तोड़ि देब हम बढ़िया से नीक जकाँ। बात करै छै धिया पुता है, धिया पुता तऽ अहाँ के जन्मल, हमर जन्मल नहि। जा रहल छी हम। गे दीदी, हम तऽ छलो छमकी मोगी छलो के छलो यहाँ नंगटीनी दाइ चुप तू छमकी मोगी नहीं है मन तो चला ते घिसिया हमरा तो गुस्सा लहर गेल केहन बात करे छै कते डर बेसी दिया कम लगते गेल। हमरा सबके हाय ओहन बात बोलै छियै देखने छी तोहर बहिन बुत कोन गलती केलको से हाय बेचारी सुतल छलै तब जाके चौकी तने बम फटका फोड़ देलकै तो कोई भी एक चक्का करते केकरो भी डर लागि जेतै आ बम जे का आवाज करत रहो फटका आ वो हमरा से पहिने फोड़ देलको कहलियै हम फोड़ब तू हो ओकरा से तो धिया पुता नहीं बने देख बहिन हमरा उलहन उपराग नहीं सुनबे दुनू मिल क नहीं तो छोरबा त एते बदमाशी करे देखै छियै अखन ते उलहन उपराग आबऽ लगले आ पता नहीं रात में की करते नहीं करते से नहीं जान की बुझ बाते बात ना बिसराइयो गेलियै हमरा तेलो लबा जाय के छै डीलर के पास आय केना बिसर गेलियै देखे त तेल बनाय तब हम जाके दीदी जेबै हमहूँ जेबो घुमा हमरो तू लऽ चल कतऽ जेबै गे दाइ तू कतऽ जेबै देखी बाबूजी खा रहल छै खा पी लेतै ना तऽ थैया उठा के माछ के धऽ लिअ घर में बुझा आ तू ओते रह हम तेल लेने आबै छियै तेल बटा जेतै सड़ि जेतै तब हम जाके जेबै आँय तऽ फेर दीप केना जलेबै हमरा अकेले नीक नहीं लागत रह न तू घर में कोई तो रह के चाहिए आबै छी हम तेल लेने हमरा नहीं रह जेबै हम आबै छियै मनसुखा काका प्रणाम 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 बोल जल्दी दहा त एक लीटर अरे रुक ना जल्दी दहा जल्दी दहा तार पे चढ़ल जाइ छै बे पीछे कौन पीछे जाइए हो कोई है नहीं आबै आगे अरे तोरा तो अथी अपने लाइट के काम हो तो लाइट के नहीं आबै छै बुझी त हम छोड़ दिया अपन हिस्सा हो दुनिया में बेचे छी कुछो ओइसे तोरा कौन मतलब तू अपन तेल दा हमरा भौजी हाँ बउआ कखन से अहाँ छियै ये अहाँके तऽ एक भोरे देखलियै हम पता नहीं अहाँके। हिनका दै के मन है कि नहीं 75 बेर तऽ हमरा अंगूठा लेलक हन एक लीटर रहा ना हो ई कते दै तोरा की बुझाव रे एक लीटर तोरा की बुझाव कन हां 2 लीटर दो यौ हां जान वान देबो लाइए कते हानि अरे 1 लीटर छै 100 ग्राम कम है में 100 ग्राम ढाला त टीप की भेलन जे डिब्बा से नपै छथिन एहिमे तऽ आधा गिरिए जेतै बुझल अरे की कहै छै असन जाय धिया पुता आबै है गन महिला सब आबै है तोरा के लगे भाग गेलै झाड़ा फिरे वाला टेवा से हम सब नहीं लेवा ए बकवास के होते भगा दो गेला जो अपना बाप के बोले यहाँ कन आबै यहाँ कन तार पे तोहर चढ़ले आबैत रहे यहाँ मटे जल्दी दो जल्दी छियै। कते देर से देखै छियै खड़ा छी खड़ा बात छियै 75 बेर बुझ लिया दियो बुआ हो गया। हमरा पहले लिया दिया हमरा हमरा हम देर अहाँ से भला घर पर पहिले बहुते लियन, काम कैला? काज है हमरा अपने फटाका मौगी सब में बेचे अथी के 10 गो काम है आज कोन काम होय ये चौक पे हम गाड़ी लगेन छी हमर फटाका लूट के भाग जात को तो कनिया जल्दी जा। चलै छी तऽ ई तेल कहाँ से पे औंटा बुझाइ छै लगैया? किछो नहीं होत रे खराब हम है सब ना करबै 2 लीटर देखते ना बजर हां कनिया देखू तेल अंगूठा दियो ए, पहिले हम एलियै तऽ हम न देबै कि उ देबता हो अरे मोर महिला है तोरा सबके बीच में खड़ा रहतौ हां ओइसे की मतलब हमरा पहिले जान हम मेरा फुर फुर करे छै जते फुर फुर करबे ना ओते लेट देबो जल्दी कर बुझाओ इना इंसाफी कर रहले डीलरवा कनिया देख ला। हाथ धो के नहीं एलो या कहाँ शो करैया हां धो के यार कनी बढ़िया से रगड़ू त पानी ल लिया पानी कत से पानी लबियो हम चलू थूक लगा लेना अंगूठा में ये थूक लगा ले ला तू ला हां आराम से लगे आराम पूरा बैठाइयो ना हां हां बैठाइल छे है? हां भ गया घर में हिनकर यातिर पे छन रहै छन रुक जा अरे छोरा शांत रह फर फर के भगा देबो कान ना पकड़ इंसाफी के करे चाहा सब तोरा सके सकल सरवा पहिले कहे के आबे आ ओकरा नहीं दै चाहा जे पीछे के आवे ओकरा दऽ दै चाहा हो ई खबर हम पहुंचेबा आगे ये बौआ जो ना कह दिया कि दादा पुरखा के एहिमे आगे पीछे के कोन बात है लिही केना कखन तो एना केना लिए ये और एक बात सुन लेथुन हां हम 1 लीटर नहीं लेबै हम 2 लीटर लेबै तेल जय हिस्सा में हो सहाना देब अहाँ दू के लीटर कि अपना बाप घर से भरपाई हमरा कर दू देब लीटर- हमरा 2 लीटर चाही तेल नहीं 2 लीटर 1 लीटर के दै छियै सौंसे गांव में 1 लीटर के दै छै एक जाओ लीटर कोनो नहीं डीलर के पास एक नहीं लीटर लिया हमरा नहीं लग होतै, हे बेसी बच्चे तो ढाई ले फिर फिर जाओ जोर जबरदस्ती नहीं करू से कह देलू हम की बार बार जाओ दूसरा डीलर लग नहीं जाओ हम नहीं दे कहा ना है? हमरा सरकार घर से एतबे न मिलै छै ना होते ढार 1 लीटर होबो नहीं करते 1 लीटर बोतल ही है देख लियो आधा चुआ रहल है देख लियो 2 लीटर पहले कह दै छियै रुक जा रे सरवा करबा तू बदमाशी ए तोरा में से ले छै ओकरा में से ले छै ए, हमरा से क्या लेबै यार किया नहीं लेबै हे हम नीचा गिर रहल छै हम लऽ रहल छियै ज्यादा बकबक नहीं कर हमरा ढाले आराम से दिल के नीक छियै नहीं भ गेल भर के देथुन भ गेल देखथुन भर के देथुन तो झगड़ा भ जेतन हमरा से झगड़ा करबे जाओ एमो लग एमो लग जाओ कते में डिबिया बारबे जाओ एमो लग तेल में को कते डिबिया में हम नहीं गारंटी एमो के जाके खोजू गन जितना मिले जितना हम सरकार घर जाबे ओतबे हम देब कम 1 से लीटर के कम गाँव के नहीं हम बेसी दिए तो ना अते और दे देथुन ना 2 लीटर दे देथुन 2 लीटर नहीं हम बाप घर से नहीं पूर्ति करबे औरो के हमरा दिए के है गन ला रे छो मोन भी जितना उझेल देबै हम कह दै छियै ए भौजी चले के एमो साहब लग हां जाइए चले। हे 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 हम अहाँ के दादा पुरखा के बैठ देब की बुझै छियै बाबा जी के बेर हाथे हाथे गेल बाबा जी के बेर हाथे हाथे गेल हैं आ चल केकर बेटा केकर बेटी छै तोरा हम बता। पोता हमरा दुख दऽ देलक से नहि कहै, से ऑक्सीजन हमरा लगबऽ पड़ैए। बाप रौ बाप, लागैए बैस के मरल जायब तें लास्ट में हमरा ऑक्सीजन लगबऽ पड़ैए। आ डॉक्टरो साहब तेहने छलै तऽ 24 घंटा कहलकै भाई के दबाइए ले। ई लेथुन गरम पानी, गरम पानी से सेक लेथुन, कतऽ दुखाइ छलै? आँय पूरा गर्दन दुखा रहल यऽ, ऑक्सीजन लगेने छियै। कहीं रौ छोरो कोन दुख दऽ कऽ छोड़लकै बुढ़बा के, देखऽ तऽ केना गर्दन नहि एनी होइ है, नहि एनी होइ, ठामे के ठामे है। लेथुन ना सेक लेथुन, लाबत हम सेक दै छी। कतऽ ला कनिया कनि दाबि दिअ ने कनिया। बाबूजी के वेंटिलेटर भेलै ई, तब ने हवा जेतै। हाँ अच्छा ठीक छै, दाबि दै छी। कथी कथी करबाबै हमरा से से आब जाइ छी कनिया। आब कनि होश आयल जाइए। ला थोड़ा बेसी दाब, थोड़ा हम सेक दै छियन। एतनिए में थाकि गेलै कनिया दाबै में। ला तो की करबाबै बुढ़बा हमरा से से नहि, सब में काम नहि होय क्या। अरे मिलन छोड़ दियै। हाँ आब छोड़ दियै। हाँ अपने से दाबो थाप कतऽ दुखाइ छै, लाबो सेक दै छियै। बड़ मजा आबि गेलै मजीना है बड़। दादा अरे तुली में ई की दादा दाबि रहलै गे, हमरा बुझाइया। सांस नहीं हो करे चुनालाल। हाँ फटक्का ते हमरा बुझाय गर्दन में लागले, तै दुआरे अगला छाँच ले में दिक्कत होइए दादा की। अच्छा से हो गया। ला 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 उतना हम तो कुछ कही चुकी तल में दुकाला जल्दी। आई छोड़बा अइतै ना तब देखनी ओकरा की करै छी हम। सबके दुख देने फिरे ही, सबके दुख देने फिरे है। पाती पाती नहीं देख दिवाली दिवाली मनवा देबै हम आई। ला तू हमरा सोध लेलक, सोध लेलक हमरा, ओए सोध लेलक। गे my गे my, ई दिवाली दिन अपन भिखारी आबि गेलै मुँह उठा कऽ है। दिवाली क्या भिखारी? दिवाली दिन में हिनका चैन नहीं मिलै छै, बाहर जाके भीख मांगथुन का। क्या भिखारी? दियौ ने कनि अति दऽ देने छोड़े आलू दूबा अंगना में चलि लो। दिललबा चलि ले अंगना में। हम केना कथी करबै ई ने कहीं पगला जाओ अपना चुप चाप बचबे नहीं कर। हां कनिया चावल कनि दऽ दियौ आ दूगो आलू दऽ के भगाउ ने। अच्छा दऽ दै छी, दऽ दै छी भिखारी के। क्या भिखारी? क्या भिखारी? भिखारी अहाँ के नाना दादा सब पुरखा कुल खानदान भिखारी। भिखारी अहाँ के ससुर, भिखारी अहाँ के औकात मरे के बात कर भिखारी कह के हमरा खानदान के भिखारी कहे। हम भिखारी नहीं छी, हमरा नहीं पहचानलहुं। नहीं हम डीलर बा, डीलर बा, डीलर बा। हां डीलर, हां डीलर बा मनसुखा बुढ़वा। बाबूजी त डीलर डीलर बा छथिन। डीलर छलै अहाँ के बेटा केहन आसम जात है। एगो छौरी के छलै, दुनू मिल के हमरा गाल के झटका देलक पटक्का सा। देखियौ के दैया के दैया हमर बेटा हिनका झटका देलक पटक्का सा। आ छौरी यानी कि हमर बहिन गई दैया के दैया। अब हम नहीं बचब, हम नहीं बचब। हमर बस बोल ऑक्सीजन लगा दे कनि बैस। ओ नहीं रोइ पाबै छी यौ जुनाला। पहले से एगो परसेंट ऑक्सीजन लगा दै छी। ऑक्सीजन हां लगा, कत्ता लगाबियै? नाक में, नाक में यो, नाक में। हवा जाइए। हां जाइए। आराम बुझा रहल ये। आ आ आ जाओ। बुझाइया कि नहीं? गाल पर लगा न, गाल पर। आ आ आ बुझाइया ना, ठंडा बुझाइया। ये मुची गे गे दादा तक दिललबो के गैल पर ठंडा हवा दे। ओकरे घर छोड़ के लाइट उधर ओकरो हवा दे है ठंडा। के दैया के दैया एगो परसेंट कम छलै अंगना में कि दूसर को परसेंट आबि गेलै कहता। एनाहिते अगर चलते रहले त परसेंट से हमर अंगना में लाइन लग जात। ठंडा हो जा कि ना? लेकिन जोर जोर से जे करे है सब टाई छोड़बा करे है। अगर उड़ाइतै त पाती पाती हम दाइल जाइया ना हवा। पाती पाती हम दाइल देबै खाली। अबो अबो एक खाली तब देखा की करे छी हम एकरा। आ तो लगाओ तो हुदुआ सिलक लगाओ ने। आ आ बाप रे, इनका के को लाज नहीं हो छन। यो सरकार ये अपने से दाब भैया ये लिए ना सरकार कथी दाबिए? ऑक्सीजन दाबू नहीं छी, ऑक्सीजन के लिया। यो सरकार कथी हमरा पकड़ा देलो, गुज गुज करे है यो। रो केहन है के ई सब, केहन है के? अखन के देखी फेल पलपला दै छियै एकरा। बुझली? उड़ा दे दुनू के, ई त नहीं भोग हो अंगना से। अरे भागते तब ना अपना जब जबै जल्दी अगला लगा के आ तकल बाद देखिए अपना जब भाग जा। पानी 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 लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ। संजात कौन पक में जन्म ले चला रो। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताब। दर्शक बंधु देख लेलिए दिवाली में अक्सर होइ छै गांव घर में एहन एहन कुरफाती धिया पुता होइ छै कि जे बम फटाका लऽ कऽ कोनो गाछ के जड़ि में, कोनो केकरो मचान में, केकरो दोकान में कोई सुतल रहल तब मतलब अनेको प्रकार के उछान सब करै छै। लेकिन ई बिल्कुल गलत बात यऽ। हंसी मजाक कखनो कखनो तेहन भारी पड़ि जाइ छै जे जिंदगी भरि तक आदमी के पछतावा होइ छै। एहि वीडियो में हम उएह देखाबऽ के कोशिश केलहुँ कि एक धिया पुता कते उछन्नर करै छै। हल्का फुल्का फटाका के अहाँ सब इस्तेमाल करू दिवाली छठि में, और कोनो धमाकेदार फटाका जाहिमे से ज्यादा क्षति हेतै या बच्चा के हाथे में नहीं कहीं फूटि जाए या सामने वाला जतऽ फोड़ि रहलै हन तेकरे कोनो प्रकार के दुर्घटना नहीं भऽ जाए। ताहि दुआरे अहाँ सब सतर्क भऽ कऽ दिवाली छठि बहुत धूमधाम से मनाउ, खुशी के साथ मनाउ। हम पूरा टीम के तरफ से अहाँ सबके दिवाली और छठि दुनू के शुभकामना दऽ रहल छी। दर्शक बंधु इएह तरह के हंसी मजाक मोटिवेशनल ज्ञानवर्धक अनेको प्रकार के वीडियो देखबाक लेल हमर सबके ई A M film production YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करू। और हाँ, ई सब वीडियो के अहाँ फेसबुक पेज पे भी देख सकै छी, मैथिली कॉमेडी ढोरबा ई पेज हमर यह फेसबुक पेज, इहो पर अहाँ बढ़िया बढ़िया वीडियो के आनंद लऽ सकै छी। तऽ अहाँ सब वीडियो के एंजॉय करैत रहू, वॉचिंग करैत रहू। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली, हैप्पी दिवाली।